है सब बेर धोती नहि देने छी अहाँ। धोती आब देबै ने? आब देबै। अखन तऽ शर्टे पैंट में छी। अखन जे छै से ई सब कहलक जे अहाँ काते रहू। एहि बेर हम सब किछु सीखै छी आ अगला बेर से कारबारी इएह सब रहत। हाँ हाँ हाँ, आब ई सब फिक्स भऽ गेल। एहि बेर हमर सबके ट्रायल है। हाँ। अगला ट्रायले में पासो छी। पासो छी। ये अखन नहीं कहत, ब्रह्म बाबा कहता तहन। नहि तऽ अहाँ कहि देलियै तऽ ब्रह्म बाबा कहि देलखिन। जय हो हे भगवान। जय बाबा। जय हो बाबा। बाबा की जय हो। की ध्यान काल में चोरो देख अकेला के पेड़ डाली दिया के देख पहले कर सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। तऽ आइ जे छै अहाँ के गाम में ब्रह्म बाबा के पूजा है। हमर सबके ग्राम देवता के आइ पूजा छनि, ब्रह्म बाबा के पूजा छनि। बहुत सुंदर बहुत बढ़िया ई ब्लॉग होबऽ वाला है, अहाँ सब गोटा देखू। बाबा के जे छै ने पूजा देखायब अहाँ सब गोटा के। और देखियौ मौसम केहन है, आइयो जे छै बहुत अहाँ के जे छै प्रचंड रौद उगल है, लेकिन एगो राहत के बात ई छै जे अहाँ के कनि मनि हवा जे छै आइ से चलि रहल छै। तऽ अखन जे छै चलू स्नान ध्यान कऽ लै छी, तकर बाद जे छै अहाँके चलब बाबाके पूजा अहाँ सब गोटेके देखायब। बनल रहू ई ब्लॉगमे, बहुत नीक आइके ब्लॉग होबऽ वला है। तऽ देखियौ रौद केहन प्रचंड छै अखन। तऽ चलू सीधे आब चलै छी धर्मगाछी, अहाँ सब गोटाके बाबाके पूजा देखबै छी। इम्हर जे छै अहाँके देखियौ यहाँ के तस्मय तस्मय बनऽ के तैयारी चलि रहल है, तस्मय बनऽ के तैयारी। आइ राज ठाकुर हमर सबके दोस्त बना रहल है तस्मय। आ एगो नीरज भाईजी हैया, सब हमर सबके एक एक्टिव मेंबर भेलै। तऽ अहाँ सब जानिते छियै, बहुत ब्लॉग में देखने छियै हमर दोस्त सबके, बचपन के यार है हमर। ई भेलै अहाँके बाबा के महाप्रसाद। एहि पर अहाँके महाप्रसाद बनै छै, महाप्रसाद भेलै। हमर सबके ब्रह्म बाबा के पूजा है और ई पता नहीं 500 साल से पूर्व से भऽ आयल गेलैया। इएह सब हमर जूही जे छथि गाँव के से पूजा करवाबै छथिन बहुत बढ़िया से। सब गोटा के प्रसाद लेबऽ ले आबू और की कहू। हमरे कर सबके सबटा सब बाहर जाइ छै। देखियौ गर्मी है बहुत, तऽ गर्मी के लऽ कऽ नेबो वाला शरबत बनायल जा रहल है सबके पिए के लेल। जते एहिठाम के कार्यकर्ता छथिन बाबा के सेवा में जे जे छथि हुनका सब लेल नेबो वाला शरबत। आंधी तूफान बहैत रहे, ई चच्चा जे छै एक सलाई में ई आगि पजारि देलक। हाँ। तखन से ई मिझायल नहि। जाओ। आ ई मिझायत नहि कए दिन तक। कए दिन तक? जाबे तक मिझायल नहि जेतै। हाँ। अते आंधी में एकटा माटी से एते बड़का आगि पजरनाइ कहीं टा के बात छै। नहि। ई ब्रह्म बाबा के साथ ई सब अब शरबत पी ठंडा ठंडा, चाहे मौसमो ठंडा छो एकदम। लिया ये शरबत। आराम से आराम से आराम से। देखियो केहन हवा है, देखियो देखियो मौसम, बाप रे। ब्रह्म बाबे के कृपा छै, केहन गर्मी छलैया। हाँ। भैया एकटा बाल्टी में पानि लए ला। नहीं छै। बाबा के प्रसाद आब तैयार भऽ गेल। हाँ। हम सब भोर से लागल छलहुँ हेँ एहिमे। हाँ। अब बस इंतजार है बाबा के पूजा के। बस देखियौ, प्रसाद पूरा तरह तैयार भऽ गेलै आब। बाबा बनि गेलै? बनि गेलै ना? उतारि दियै? अखन तऽ बहुत बननाइ बाकी छै। हाँ। तहन सजायल रहतै। है सब बेर धोती नहि देने छियै अहाँ। धोती आब देबै ने। आब देबै? अखन तऽ शर्टे पैंट मे छी। अखन जे छै से ई सब कहलक जे अहाँ काते रहू, एहि बेर हम सब किछु सीखै छी आ अगला बेर से कारबारी इएह सब रहत। हाँ हाँ। हाँ, आब ई सब फिक्स भऽ गेल। एहि बेर हमर सबके ट्रायल है। हाँ। हाँ। अगला ट्रायले में पासो छी। पासो छी से अखन नहि कहत, ब्रह्म बाबा कहता तहन। नहि तऽ अहाँ कहि देलियै तऽ ब्रह्म बाबा कहि देलखिन। जय हो हे भगवान। जय बाबा। जय हो बाबा। बाबा की जय हो। की तब अहाँ कहि देलियै तऽ भऽ गेल रहै। हाँ। हमर सबके ठेकेदार इएह भेलै। हाँ। हम सब स्टाफ में छी। आइ बेर राइस भाई अपन अहाँ नहि बनेलियै नेबो वाला शरबत? अरे पिछला बनेने आब बनतै रही फेर से। हमरा सब पहिले बच्चा सब पी लेलक, एहि बेर बनबै छियै से सबके देबै फेरो। नहि तऽ अहाँ अपने बनबियौ एक बेर ने। हाँ, बनबै छियै रे, ठंडा पानि लागै छै। ठंडा पानि में बनबियौ ने अहाँ। पी पी। मौसम जे छै देखियौ अहाँके केहन कऽ देलकैया। कनि कनि जे छै अहाँके पानि सेहो जे छै अहाँके आब शुरू भऽ गेलैया। बारिश चालू भऽ गेल। हाँ, बारिश चालू भऽ गेल। कनि बजा दियौ यौ पिफी। देखियौ ब्रह्म बाबा के पूजा में बच्चा सब कते मेहनत कर रहल है। शिवम चावल धो जाती ऐसे धो। तऽ बाबा के पूजा भऽ गेलै आब, और आब जिनका जिनका नौत पड़लनि हँ ब्राह्मण में से सब पहिले प्रसाद बैस कऽ लऽ लेथिन, तकर बाद जे छै गाम के लोग में प्रसाद बटेतै। बनल रहू अहाँ सब गोटा ब्लॉग में। जल्दी मारा नकुल। दऽ रहल छी मिठाई। पानि चला जब पानि कंटिन्यू। हाँ छोड़ि दे, नहि तऽ जगह नहि छै की। अखने कॉल कहिया ने जे हमरा जे क्वेश्चन अबैया अहाँ ओ करू, नहि तऽ बाकी महीना छोड़ि दियौ, सीखल एकरा सॉल्व करू। सुमन जी भाईजी बांटे छै। क्यों सुमन भैया मरा ओहिमे। तऽ आब जे छै अहाँके जिनका जिनका ब्राह्मणमे नौत पड़ल रहनि सेहो सब खा लेलखिन और आब गामके लोगमे प्रसाद बटेतै। अहाँ सब गोटा देखू, गामके लोगमे आब प्रसाद बटेतै। देखियौ हमहूँ जे छै आब अहाँके प्रसाद लऽ लेलहुँ हँ बाबाके। और केहन लागल अहाँ सबके ब्लॉग कमेंटमे बतायब। एनाहिते ब्लॉग आबैत रहतै चैनल पर। अहाँ सब गोटा लाइक बनेने रहू, प्रेम दियौ, स्नेह दियौ। तऽ ई ब्लॉगमे एतबा, केहन लागल से कमेंटमे बतायब। तब तक लेल जय मिथिला, जय मैथिली, जय ब्रह्म बाबा।